नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ अखन अहाँ सबके बीच फेरसँ हम उपस्थित भेलहुँ अपन एकटा छोट सन वीडियो या हमर विचार बुझू या अहाँ सब जे हमरा एतेक सुन्दर सुन्दर कमेंट करै छी तऽ हमरा सचमे बहुत नीक लागैए। एकटा हम सीधा पल्लाके वीडियो डालने छलहुँ, लाख पुगऽवला अछि, एतेक सुन्दर सुन्दर कमेंट आर अखन तक ओकर व्यूज आर कमेंट आओर शेयर बढ़िए रहल अछि। ओकर बाद हम एकटा सिन्दूरके वीडियो डाललहुँ जे सिन्दूर हमरा सबके लेल किएक अनिवार्य छै। हमरा भेल भीतर मोनके बात अपन अहाँ सबसँ शेयर करब कि अहाँ हमर जे 8000 परिवार छी, 8000सँ ऊपरमे, ओ सब हमर अहाँ अपन परिवार छी, तऽ सब परिवार लग हम अपन बात राखि सकै छी। हम डालऽसँ पहिले कनिक सोचलहुँ जे कहीं अहाँ सब हमरा खराब नहि बुझी, लेकिन हमरा डर जे रहए से अहाँ सब मिटा देलहुँ, किएक तऽ अहाँ सबके कमेंट देख कऽ हम बुझि गेलहुँ जे अहाँ सबके नीक लागल वीडियो। तऽ हम एहिके अथीमे अहाँ सब जे सिन्दूरवला वीडियोके जे एतेक सराहना देलहुँ तऽ हम एकटा छोट सनके ओहिपर एकटा कथा कहऽ चाहै छी। कथा की कहू, खिस्सा। हम कतहु कोनो प्रवचनमे ई कथा सुनने छी तऽ हम सोचै छी कि अहाँ सबके साथ शेयर करी, अहाँ सब गोटा कहब जे केहन लागै। जेना हम कहलहुँ, सबसँ जीवनमे एकटा औरतके सबसँ की छै अनिवार्य, सबसँ सब ओहि बिना नहि रहि सकै छै, की छै अनिवार्य, ताहिपर एकटा वीडियो छै। तऽ एकटा जनानी छलखिन, एकटा स्त्री, तऽ हुनका एक दिना अहिना जेना आब की कहू, कोइ गोटा जेना कोनो बाबा आबै छथिन तऽ हुनकासँ एकटा बात कहलखिन जे अहाँके से दिन सब दिन नीक रहत, अहाँके दिन सब दिन नीक रहत, लेकिन तैयो अहाँसँ ने हम एकटा प्रश्न पूछऽ चाहै छी। बाबा पूछल कहलखिन ओहि जनानीके जे अहाँ लग हम एकटा प्रस्ताव राखऽ चाहै छी जे अहाँके जीवनमे सबसँ प्रिय चीज कतेक आदमी हैत? कहलखिन हमरा तऽ बड्ड लोक प्रिय अछि। तऽ कहलखिन एकटा मतलब कहू के? कहलखिन हमरा नैहरा ओतबे प्रिय अछि, हमरा सासुर ओतबे प्रिय अछि, हमर टोल पड़ोस ओतबे प्रिय अछि, हमर दोस्त महीम ओतबे प्रिय अछि, हमरा जीवनमे सबके महत्व अपना जगहपर बहुत अछि। तऽ बाबा कहलखिन जे अहाँ सब अगर कहब जे सब अहाँके प्रिय अछि ने, अहाँके सब प्रिय अछि, लेकिन अगर अहाँके कहियो एहन मौका मिलत जे एहि एतेक प्रिय वस्तुमे, जेना अभी 5टा हाथ भेलै, 5टा आङ्गुर भेलै ने हमर सबके, ई 5टा आङ्गुर, तऽ एहि 5टा आङ्गुरमे सँ कहियो अगर एहन समय आबि जायत जे अहाँके कहब एहिमे सँ 4टा छोड़ि दिअ आ एकटाके चूज करू, 4टा छोड़ि दिअ एकटाके चूज करू, जकरा बिना एहि 4टाके बिना अहाँ रहि सकै छी, लेकिन एकरा बिना नहियो ई हटने ई आङ्गुरके काटिओ देने अहाँके भऽ सकैए। तब ओ जनानी सोचऽ लगलखिन, कहलखिन जे एहन हमरा जीवनमे हमर आसपास या हमर अपन जीवनमे के छै जकरा बिना हम रहियो सकै छी? तऽ कहलखिन एहिमे सँ अहाँके एक मतलब 5 आदमीके, कहलखिन हम 25 आदमी मानिके चलू, एकटा 25 आदमी भेलै तऽ 25मे सँ 5 आदमीके अहाँ हटा सकै छी, जे अहाँके जीवनसँ हटिओ जेतै तऽ अहाँपर फर्क नहि पड़तै। ओ सबसँ पहिले की केलखिन, अपन नैहरा कह ओ सोचलखिन मोनमे, नैहरा तऽ हमर जन्म स्थल अछि, नैहरासँ हम छी, हमर अस्तित्व अछि नैहरासँ, नैहरा बिना तऽ हम नहि रहि सकै छी। सासुर हमर अपन घर अछि, सासुरके हम छी आ हमरासँ सासुर अछि, एहि सासुरमे तऽ हमर सब अपन अछि, साउस ससुर देवर भैंसुर दियादनी बाल बच्चा घरवला तऽ कोनो बाते नहि हुए, हुनकेसँ हमर ई पूरा परिवार भेटल अछि, तऽ नैहरा ससुरा तऽ हम नहि छोड़ि सकै छी, तऽ हम टोल पड़ोस बिना तऽ रहिए सकै छी। तऽ कहलखिन कि ठीक छै, हम अहाँ अगर हमरा चूज करऽ लए कहब नैहरा ससुरा तऽ नहि छोड़ब, लेकिन हम टोल समाजके कनिक देरके लेल, कनिक देरके लेल ओकरा हम अनदेखा कऽ सकै छी। कहलखिन बहुत नीक बात, आब हम अहाँके ओहो टोल पड़ोसमे सँ अहाँके जेना एकटामे भऽ गेलै टोल पड़ोस, ठीक एकटा भऽ गेलै, तऽ अहाँ एहिमे सँ एकटा आर चीजके बिना रहि सकै छी से सोचू। आब नैहर सासुरमे अहाँके हम डिसीजन दै छी, मने एकटा बात राखै छी जे नैहर बिना अहाँ जीवन बिता सकै छी कि सासुर बिना बिता सकै छी, या कि अहाँके एहि दूटामे सँ सबसँ प्रिय की अछि। आब ओ जनानी सोचऽ लगलखिन जे नैहरा तऽ हमर जन्म स्थल अछि, जतऽ हमर माय अछि, हमर जननी अछि, जे हमरा एहि धरतीपर अनने अछि, हमर माय बाप भाय भाउज, लेकिन वएह माय बाप हमरा जहिया हमर विवाह होइत रहै तऽ हमरा कहलकै जे आब एहि घरके माया, एहि घरके मान रखिहे तू ओहि घरमे जाकऽ, एहि घरके मान रखिहे तू ओहि घरमे जाकऽ। नैहरमे माय बाप जे सीख दै छथिन किनको, हमरा अहाँ या कोइ दुनिआँमे हेतै, जे सासुरके तू अपन घर बुझिहे, सास ससुरके तू अपन माय बाप बुझिहे, दियोर दियादनी भैंसुर दियादनी जतेक छौ सगा सम्बन्धी सासुर पक्षके सब तोहर अपन छौ। तू ओकरासँ जतेक बनाकऽ रखबे ओतेक हमर पाग ऊँचा रहत। ओकरा दिमाग मोनमे ई एलै, नैहरसँ तऽ हमरा से सन्देश भेटल अछि, तऽ आइ अगर हम ई सासुर छोड़िकऽ जे नैहर हम मने सोल्यूशनमे जेना ई नैहरमे ई तऽ हटि गेलै, आब ई नैहर भेलै ई सासुर भेलै, तऽ एहि नैहरमे सँ जे हम आ सासुरमे सँ चूज करऽके, तऽ नैहरसँ तऽ हमरा सीख मिलल अछि जे ओहि घरके तू अपन बुझिहे, तऽ हमर तऽ घर इएह अछि, तऽ हम नैहर बिना तऽ रहि सकै छी। तखन ओ कहलखिन ठीक छै, ई नैहरके हम हटा दै छी। कनि अहाँ सब गौरसँ सुनबै, ई बहुत रहस्यके कथा अछि, हमरा तऽ नीक लागल तैँ अहाँ सब लग शेयर कर। नैहर छोड़ि देलखिन। तखन ओ बाबा हुनका कहलखिन जे अहाँ बहुत सुन्दर डिसीजन लेलहुँ हँ, अहाँ नैहर छोड़लहुँ से बहुत सुन्दर डिसीजन लेलहुँ। आब हम अहाँके एहि नहि सासुरमे सँ, सासुर पक्षमे सँ, आब भऽ गेलै सासुर पक्षमे ई तीनटा, ई भऽ गेलै सासुर पक्षमे सास ससुर दियोर दियादनी भैंसुर दियादनी ननदि जतेक होइ छथिन से, ई भऽ गेलै सन्तान, आओर ई भऽ गेलै अपन घरवला। तऽ आब एहि तीन टा भऽ गेलै ने, सासुर पक्षमे तीन टाके धऽ लिअ। तऽ एहि तीन टामे सँ अहाँ केकरा बिना रहि सकै छियै, आब एहिमे सँ अहाँके चूज करऽ पड़त। आब ओ सोचऽ लगलखिन कि एहिमे सँ हम केना चूज करियै, सासुरमे तऽ सभ हमर अपने छै, लेकिन तैयो हमरा अगर हमरा एहिमे सँ चूज करऽके छै जे हम एकटाके रखियै तऽ हम केकरा रखियै। तऽ ओ सोचलखिन जे दियोर दियादनी अपन दुनिआँमे कहियो ने कहियो भगवान करू ओ अपन आगाँ वृद्धि हेतै, सास ससुर जीवन भरि तऽ नहि रहि सकै छथिन, भैंसुर दियादनी ओहो अपन जीवनमे जेथिन, ननद छथिन तऽ हुनको भगवान करो घर गृहस्थी बियाह दान हेतै तऽ ओ अपन घरमे चलि जेथिन, लेकिन ई हमर बेटा अछि बेटी अछि आ ई हमर घरवला अछि, तऽ ई सबके छोड़ि सकै छी, लेकिन बेटा आर घरवलामे मने सन्तान आ घरवलामे सँ हम नहि छोड़ि सकै छी। तखन ओ की केलखिन, अपन एम्हर सब रिश्ताके कात कऽ देलखिन। आब ई दू टा रिश्ता बचि गेलै, कोन जे दू टा रिश्ता, घरवला एकटा, एकटा सन्तान अपन बेटा बेटी। तखन फेर बाबा कहै छथिन आब हम अहाँके फेर एकटा सोल्यूशन दै छी जे अहाँके ई घरवला अछि आ ई अहाँके बेटा बेटी अछि, अहाँ एहि दुनू बिना मे सँ एकटा ककरो चूज करू। कहलखिन ई हमरासँ तऽ नहि हैत, हमरा सन्तान जकरा हम जन्म देने छियै ओकरा हम केना हटा सकै छियै, आ हमर घरवला, हमर घरवला तऽ हम ओकरेसँ अस्तित्व अछि, हमर हमर जीवनके आधार वएह छथि, हुनका हम केना। कहलखिन नहि अहाँके चूज करऽ पड़त, अहाँ चूज करू, अहाँ सोचू जे एहि दूटामे सँ अहाँ किनका छोड़ि सकै छियै। बहुत सोचलखिन, बहुत कहलखिन हमरा तऽ ई नहि बुझाइए, लेकिन फेर ओ अपना मोनमे सोचलखिन, की सोचलखिन जे ई घरवला अछि आ ई हमर बेटा बेटी अछि, तऽ बेटा बेटी काल्हि भने बेटीके बियाह कऽ देबै तऽ ओ अपन सासुर चलि जेतै आ ओ अपन गृहस्थीमे रमि जेतै, ई हमर बेटी अछि तऽ गृहस्थी रमि जेतै, ई हमर बेटा अछि तऽ ओकरो भगवान करू काल्हि बियाह दान हेतै तऽ ओ अपन घरवालीके गृहस्थीमे, किएक आइ हम मायके छोड़लहुँ, बापके छोड़लहुँ, नैहर समाजके छोड़लहुँ, टोल पड़ोसके छोड़लहुँ, एतेक तक कि साउस ससुरके छोड़लहुँ, दियोर दियादनीके छोड़लहुँ, तऽ हमरो हमरो पुतहुके काल्हि कहीं मौका एतै तऽ हमरो काल्हि छोड़ि सकैए। तखन ओ की केलखिन, अपन जे जन्म देने बेटा बेटी छै ओकरो साइड कऽ देलखिन। आब रहि गेलै एकटा ई, कहलखिन कि बेटो बेटी बिना हम रहि सकै छी। ओना तऽ ई बात नहि कहबाक चाही, बेटा बेटी सन्तानसँ बढ़िकऽ जिन्दगीमे कोनो सुख नहि छै, जे सन्तान भेलाके बाद एकटा मातृत्वके जे सुख होइ छै, हमरा होइए जीवनमे ओहि सुखसँ बढ़िकऽ कोनो सुखे नहि छै। लेकिन तैयो समय अयलापर एकटा ओहनो होइ छै। हम बतबऽ चाहै छी, ई मोनमे हमरा ई बात कखन आयल, जब हम सिन्दूरपर वीडियो बनेलहुँ हँ ताहिके लऽ कऽ हम ई कथा कहि रहल छी। लास्टमे घरवला बचै छथिन, कहै छथिन हिनका सङ्गे तऽ हमर हमर जीवनके शुरुआत अछि, हिनका सङ्गे हमरा अगर जाहि समयमे बाल बच्चा सब अपन दायित्वमे हम पूर्ति कऽ देबै, मने बेटा बेटीके सबके बियाह दान कऽ कऽ सब सुखी सम्पन्न रहि जेथिन, तऽ हमर जे घरवला रहथिन तऽ हम बूढ़ोमे अपना घरवला सङ्गे जे रहबै, दुःख सुख बतियेबै आ एकठानी रहबै, तऽ हम बुझबै हम स्वर्गमे छी। तऽ घरवलासँ बढ़िकऽ जीवनमे हमर उद्देश्य इएह अछि, सब अछि सारा रिश्ता एक तरफ घरवला एक तरफ किएक हुनकेसँ पहिल जो बन्धन जे हमरा माय बाप जोड़ि देलथि हिनके साथ आ हिनकासँ एतेक परिवारमे हमरा रिश्ता बनल तऽ इहे छथि हमर प्राण आधार हमर घरवला हमर घरवलासँ बढ़िकऽ जीवनमे हमरा कोइ नहि सङ्गी अछि नहि साथी अछि सिर्फ हमर घरवला रहत तऽ हम जीवनमे कतहु जायब तऽ विजय बनि कऽ आयब तऽ घरवलाके लेल ई सिन्दूर ई टिकली आर ई लहठी एकदम अनिवार्य ई एकदम अनिवार्य एकर उद्देश्य एहि कथाके उद्देश्य किछु नहि छलए सिर्फ एतेक कहऽ चाहलहुँ हँ जे जतऽ जाउ घरवला सङ्गमे अछि तऽ माथमे सिन्दूर जरूर कऽ कऽ जाउ माथमे टिकली जरूर साटि कऽ जाउ हाथमे लहठी आ सिन्दूर चूड़ीके जे तीनटा जे रिश्ता जुड़ल छै ई रिश्ता जीवन भरि सभके बनल रहै इएह हम अहाँ सभके लगमे एकटा ई अपन मोनके मे जे भेल जे जीवनमे अगर घरवला छथिन तऽ कतहु जाउ अहाँके चेहराके चमक अलग रहत ताहिके लऽ कऽ सिन्दूरसँ कहियो नहि अहाँसभ गोटाके आग्रह करब जे मजाक करू कोइ गोटा नहि ई हमर जीवनके आधार अछि ई हमरा भगवान जीवनमे एहि जन्म नहि सात जन्म नहि जतेक जन्म ली हर जन्ममे हमरा ई सौभाग्य दैथ इएह भगवानसँ प्रार्थना करी सब दिन आओर अहाँ सबके लगमे ई वीडियो हम जायब अपलोड करब अहाँ सब देखब आओर कहब जे हम हमर उद्देश्य इएह छलै जे अगिला वीडियोमे हम सिन्दूरपर कहने रही ततेक अहाँ सुन्दर कमेंट केलहुँ तऽ ई सिन्दूर किएक अनिवार्य छै ताहिके लऽ कऽ एतेक लम्बा प्रोसेसमे अहाँ सबके कथा सुनेलहुँ तऽ अहाँ सब गोटाके आग्रह करब केहन लागल जरूर कहब जँ नीक लागल हुए तऽ अपन आशीर्वादके रूपमे कमेंट करब आओर अहाँ सब गोटा हमरा अपन आशीर्वाद देब जँ फेसबुक पेज देख रहल छी फॉलो नहि केने छी तऽ प्लीज आग्रह करब अहाँ सबसँ जरूर कऽ दियौ आर जँ अहाँ सब यूट्यूब चैनल देख रहल छी तऽ अहाँ सब ओकरा सब्सक्राइब अखन तक नहि केने छी तऽ प्लीज करू आग्रह करै छी आओर हमर जतेक अपन परिवारमे छी ई 8000सँ ऊपरके परिवारमे ओहि सब गोटाके दिलसँ धन्यवाद।